ठेके के चल ओकरा सब्जी कथी बनै छै? कहलियै ठेके ला। देखो कते मछली खा गेलै, कच्चे मछली। देखियौ यौ, दूध तोरी के। ई मछली खायल छै, एहिमे खून नहि होइ छै। कोन जमाना के राक्षस छलै यौ? के 6 करोड़ में रखे, 3 करोड़ में। देखियौ, पैकार सबके मछली दऽ रहल है। हम नवीन चौरसिया, समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। तऽ गाँवमे जे माछ मारै छै पूरा देसी तरीका से पोखरिमे, तेकर ई ब्लॉग छै। और शुरू से लऽ कऽ लास्ट तक वीडियो देखियौ, बहुत मजा आयत। एहि वीडियोमे फनी और कॉमेडी दुनू अहाँके देखैके मिलत। तऽ पूरा वीडियो देखू और शुरू से लऽ कऽ लास्ट तक वीडियोके वॉच करू और वीडियो नीक लागत तऽ लाइक, शेयर, कमेंट जरूर करबै। पोखरि में गिरा रहल छी महाजाल, आ कते मछली अबै से अहाँ सबके देखबै छी। बनल रहू ई वीडियो में। हाँ, देखियौ। पूरा पोखरिमे गिर processing रहल है देखा दै। महाजाल और ये भऽ गेल पोखरि। कनि पानी कम छै, लेकिन माछ हेतै ने यौ? एकदम हेतै। और देखियौ, महाजाल गिर रहल है। सब एकदम तैयारी में लागल है, अपन अपन तैयारी में। एकदम पूरा तैयारी भऽ रहल छै। हाँ। बनल रहू ब्लॉग में, देखबै छी अहाँ सबके पूरा गाँव के देसी तरीका से केना माछ मारै छै, सब अहाँके देखबै छी। ये हंडी वंडी लऽ के आबि गेल, ये माछ रखे थे। देखियौ, आधा से बेसी करीब जाल फैल गेलै पोखरिमे। देखियौ, उहे कोनमे जाके सबटा जमा हेतै। चलू, अहाँ सबके देखबै छी, ओहि साइड लऽ जाके देखबै छी। देखियौ, देखियौ, माछ देखियौ। माछ आब जेना, हाँ, आब उबले लगलै माछ जेना सब। लग में जाल अबै छै, ओते माछ आबि रहल छै पास में। बाकी ये गंजी वाला बेसी ध्यान देबै, चड्डी पहिनने है। देखी जे कॉमेडी छोड़ी आओ से। हम माछ पकड़ के देखबै छी, रुकू। आ माछ पकड़ो। देखियौ, गेलै माछ पकड़ेला आ देखियौ कते बड़का माछ पकड़ै छै। देखियौ, ए, छोटका माछ पकड़लक। देखियौ भैया, देखियौ भैया, भागि गेल। अब पोखरि के असली मालिक वएह अछि। हँ। जे कॉमेडी कर रहल छल कुछ देर पहिले। माछ सबे बड़का बड़का सब है। हमसब तऽ नाम के मालिक छी, लेकिन असली मालिक वएह छै। आ पता है मलाह सब की करे है? जहाँ बड़का बड़का पोखरि में माछ भेटत तऽ चड्डी में अपन खोराकी पहिले छुपा लेत। अपन तरह के। अपन खोराकी जे होइ छै, बड़का बड़का माछ सबके एहि समय मोड़ि लेत। देखियौ, माछ सब चाल दिअ लगलै, देखियौ। यौ भाईजी, तऽ अहाँ तऽ पहिने में पता चलि जाय कि कोन माछ है, कोन केना कोन और एक्सपीरियंस। उम्हर देखियौ, ई सब घीच के आबि रहल है उम्हर से लऽ के। पहिले ही देख लेने रहे 2 महीना पहिले कोन माछ देख के। देखियौ, पकड़ा गेल एगो हाथ में छोटका मछली। फेकियौ तऽ देखियौ, भागि गेल, भागि गेल, लेकिन जायत कतऽ? आयत जाले में। एगो और पकड़ायल, देखियौ। आबि गेल। ओ देखियौ, मछली भगै छै लेकिन आबि गेल, यानी कि एकरा जीवन दान नहि चाही। हाँ। ए, देखियौ, माछ सबके जंपिंग देख लियौ। देखियौ, देखियौ, चाल दिअ लागल। आब पानि कम है ना। देखियौ, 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 माछके चाल देखियौ। ए, कते तऽ भागि गेलै। आरो तोरी के, जल्दी जल्दी घिचू, भागल जे है। पंकज। देखियौ, पूरा भागल जाइए। भागे आ, घिचू जल्दी। आइया, देखियौ, एगो ऊपर में आबि गेल, देखियौ। भोकरा माछ सेहो अछि। आराम से छै छै ओकरा। सब माछ छै, रेहू, भाकुर। एकदम प्रलय मचा देने माछ सब। देखियौ, एम्हर कूद रहलै, एम्हर कूद रहलै, देखियौ। ओ कोन माछ है यौ? देखियौ। देखियौ, रोहु ओकरा कहै छै। हाँ। ओ घुसेते चड्डी में, ओ नहीं है। ए, देखियौ। अहाँ कोन खेला चाहै छी से कहू। आवाज ने पहिले बाहर। देखियौ, एगो मछली पकड़ लेलकै, आबि गेलै। जे बरसात है से वही देखै छियै। देखियौ, कूदे कूदे के आबि रहल ऊपर में। देखियौ, ऐसा के पकड़ल नहीं होय। एगो एते बड़का माछ आयल छल, भागि गेलै। विकास। आब नहि भागि सकैया। देखियौ। अहाँके नीक माछ। नहीं नहीं, पकड़ू ना, वीडियो में देखेबै। अच्छा, से देखा छी, सबटा ऊपर हेतै अभी। एगो एगो हबा गेल ऊपर, एगो ओतऽ। देखियौ आप। सीखे रहल अछि पकड़ै। आब माछ देखियौ क्या। कटिया पर राखो ने, कटिया पर। कटिया पर पूरा माछ धने। आय, कटिया पर राखो ना। पूरा देसी माछ है एकदम, देखियौ। बोरा फेंक, बोरा फेंक बाहर जल्दी। के धरी रख बोकरा कोटा रख, बोकरा फेंक ना बाहर मर के। तीने दुई एगो भोकरे है। अरे बोय, बोकरा निकालो ना, बड़ी टा है, बच्चा वाला है। बड़ी टा छलै बोकरा। अंडा छोड़बा के। लड़की नहीं छलै, पैल भरे हेतै। प्याज में बहुत करे रखने है। बेंगो है कि सांप है कथी है? बेंग है। देखो तो नवीन माछ पकड़ रहल है। पकड़ू तो नवीन। देखियो जे पकड़ल होय कि नहीं। अरे कोनो दिक्कत नहीं, फेंकन तू पहले पूरा माछ पकड़। हां एक बार पकड़ा गेल, देखो देखियो। एम्हर एम्हर से देखियो ना कहीं सही से। भैया देखियो पकड़ लेला, भगा देलो से कहियो ना। आब उ नहि पकड़ाय वाला छै। एकटा माछ भगा देलक। कोई बात नहीं, जीवन दान मिल गेला, वो बड़का हेतै भाई। अरे बतैबे तो देखो तो अपनो कूदे कूदे के भागि गेल। पेंट घुना गेल अब सार। की कोन माछ छै यौ? आब लियो मन यौ, बाप रे बाप। देखो तो फेंकल जा रहल है ई माछ के। लिअ घुना गेल बहन तो। जब पकड़ल है तऽ एलो कथी लेल? सब काम जे हमी कर लेबै तऽ मारा सब की करते यार। नहीं पंकज तो बात है, सब काम हम करे छी। तो जाइ छी ब्लॉग बनवा, हां सब आबै ने। तू कथी करै छह पंकज? हम हां बिगर बच्चा के तू ब्लॉग बनबै छह, देख रहल छै ने? ब्लॉग बनबै छै। ब्लॉगे बने ना, ब्लॉग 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 नहीं, ब्लॉग तोरा दिन हेबे एकटा। भाई तो नहीं नहीं बता, नहीं नहीं कहां देखा है? नहीं हरिया नहीं हां रखबो हां। तो नहीं नहीं सबरा राख, नहीं नहीं राख दे। नहीं नहीं में छाल के लिए बुझत। हां या बिया है। सब वीडियो में आबि रहल अछि। या बिया है। ए टू जेड वीडियो में आबि रहल अछि। हां ए टू जेड वीडियो में आबि रहल अछि। ए तो ब्लाउज नहीं बनबै छै, हम ब्लॉग बनबै छियै। चलू वीडियो से पैदा होते माछ कत कत रखाय ध्यान रख। हां वएह कहलियै ने हिनका कि वीडियो में आबि रहल अछि। जाल में हम तो देखे छियै ना जितन कौन कौन रखे, 6 करोड़ में रखे 3 करोड़ में। पंकज पहले माछ बेचो। टोटल माछ बेचो। रे बौआ सब ओनी नहीं। अखन तक अहाँ से एको गो पकड़ायल नहि नवीन। आबो तऽ पकड़ लिअ एकटा। बनल आप पकड़ लेबै। ब्लैंक काटे पुराने देख रहे थे। देखो ओ सबसे बड़का छै, पकड़ लिअ। सवाल है, पकड़ ले। हां एकटा भगाइयो देलियै हैया। फिर पकड़ा गेल। बच्चा टोटल नहीं दह। एमे छोटको में बच्चो हेतै। बच्चा उझेले दे छै बढ़िया। और पॉइंट माछ के दाग लागि गेल। ओकरो बच्चा लगे तो 230 है। ले आदमी सब आबि कऽ हमर। नहीं नहीं मारते के यौ? हम काम करबे नहीं करी। भंगा हाथ वाला। वो बड़का माछ देखियो माछ। हप्पा के बच्चा। देखियो माछ सब देखियो कते है। बिगर वाला की भेल हप्पा की भेल? बॉल है बॉल। देखो ओ वाला लगे जे अखन देखायल बड़का। पकड़ू ने जे सबसे बड़का ई ने, इहो सब बड़का छलै यौ। देबै ने यौ। हम कहलियै माछ नहीं हेतै सारा सबटा। ब्लॉग में का मर जेतै तऽ नहीं मरतै। ये बड़का निकाल तो देखा दियौ नवीन। फेंक दै छै एक बार। उठबो नहि करि रहल छै घासा। फेंक दियौ। अमन बिटले। खून बहा फेके के चल ओकरा। सब्जी कथी बनै छै? कहलियै फेके ला। चलो आप पंकज खा रहे कच्चा मछली। हे तो नहीं नहीं राख सब ना, हां सब वीडियो ए, बना। की भऽ गेलै फेर ने? वीडियो बनाओ। पकड़ एकरा पकड़ तो। देखो कते मछली खा गेलै कच्चे मछली। देखियो यौ दूध तोरी के। ई मछली खायल जाय में खून नहीं होय छै। कोन जमाना के राक्षस छलै यौ? ओकरा फेंक देबै बुझलियै। हमरा खिए वाला ई अगर कुछ ना जिम्मेदारी पे खा रहल छी। कोन जमाना के राक्षस छलै? तू कते पकड़। आब देखियो छोटका माछ के छानै छै, बड़का तऽ मरा गेल। यो केना के छाने देखियो। ए देखी देखी ते हाथ ला माछ गेलो। छना गेलै पूरा। कल तारी पिएला ने। धरना पहिले हम फेंक दै छी बच्चा। सब हेबे देखिए तारी संगे छानि कऽ खेतै। धरना धरा ने। कोन माछ चढ़ले? देखियौ छोटका माछ पूरा छना गेलै, डेंगो छना गेलै, छना गेलै। 400 बच्चा देले मतलब 4 क्विंटल माछ हेबाक चाही। नहि तऽ कहियो ना वीडियो में। 400 बच्चा देने रहिए 4 क्विंटल। झाड़ ढंग ढंग से। धीरे धीरे 400 बच्चा के 400 ग्राम नहीं भेलै, 4 क्विंटल हेतै केना? टाइम लगेगा। पंकज कंपनी में घाटा लागि गेलै ने? कंपनी में घाटा नहीं लगले। नहि। टाइम लगतै, अभी टाइम छै। टाइम छै। अभी चेक बुझू तऽ एक लगा चेक कर रहल छै कते बढ़ले। अच्छा कोन माछ है? ई बिगड़ बच्चा है। पूरा निकाल के तऽ चेक कर रहल छै। पूरा निकाल के ओकरा बेच। देखियौ पैकार सबके मछली दऽ रहल है। पूरा देसी मछली। लिखबे ने पंकज। मुँहे पर लिखा है। पंकज खाली माछ मारे के लूर नहीं, बाद बाकी सब कुछ मुँहे पर। बस बस लोग लेके अभी ना। जायदे भऽ गेलै। देखियौ गाँव घर में जे कोई कुटुम उटुम जे मिल जाए तकरा बड गरी आबे लोकल सब। बेचारा कतौ के नहि छोड़ने। ना नहीं तो हम 2.5 किलो कतौ 5 किलो से ऊपर हेतै। दाहिने दाहिने के दाहिने के लाइन ढाल ले। एगो बिगड़ दऽ तोरा।